नमस्कार दर्शकबिन दर्शकबिन, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। तो दर्शकबिन, आइ अपने सब देख सकै छी हमर पृष्ठभूमि में रहल है मिथिला पेंटिंग जखन भरिखर में भऽ रहल है, जेकि हुनकर कलाकार सब सब किछु बातचीत करै छी, देखै छी कि केना ओ सब हिनकर हुनकर सबके मेहनत लागल छै। पेंटिंगके नाम भेल अहाँके सीता स्वयंवर। सीता स्वयंवर भेल, एतऽ छै कि चुमाबै छै, एतऽ एतऽ वेदी भेल, एतऽ चुमाबै छै। ओकर बाद होइ छै कि कोहबर छै, ई कोहबर छै। आब अहाँके चलैत आगे बता दै छी। एते तऽ ई मुँह और एक ई पेंटिंग दर्शाबै छै कि एतऽ सीता के स्वयंवर के बाद चुमाउन जे होइ छै से। ई चुमाउनके सीन छै। आब ओतऽ भऽ गेल अहाँके कोहबर, आ तकर बाद आओर विधि सब छै, विवाहेके विधि। एम्हर आउ, एम्हर आउ। कोबर भेल ने, तऽ कोबर में तऽ बहुत रंग के चीज होइ छै, बाँस सब सब चीज केने छै। सब छै, यहाँ बाँस छै, कोबर छै, चंद्रमा छै, नवग्रह छै, सब बनल छै एहिमे। नैना जोगिन सब सेहो बनै छै से सब छै एहिमे। एहिमे देखू सब चीज छै, नेना जोगिन, बाँस, कोहबर सब छै, नवग्रह, जतेक चीज पड़ै छै ई कोहबर में सब छै बनल। अपने सब कतऽ से आयल छी? के अपने सबके कहने छी? ई बना रहल ई छै नगरपालिका से छै, ई नगरपालिका से। कते जना से आयल छियै? 10 जना। आ यहाँ सब रंग जे कहै छै अपने सब बनबै छै कि केना कोन रंग के प्रयोग करै छियै? ई सब छै, ई मतलब कलर अपने बनाबऽ पड़ै छै, ई कलर अपने बनाबऽ पड़ै छै। कथी से केना के बनबै छै ई कलर? कलर मतलब एकटा व्हाइट कलर लै छियै आ ओहिमे मतलब कलर सब लाल भेल, पीला भेल, ऑरेंज भेल, ओकरे कलर सब 100 कलर बनि जाइ छै। बनाबऽ के तरीका होबऽ पड़ै छै। हमसब तऽ आब काजे करै छी तऽ आब इहे पेंटिंगके बनाबो पड़ै छै। एहिमे खाली बेसी देखै छी लाल, पियर, हरियर सबके कोहबर छै। ई कोहबर में लाले पियर चलबे करै छै, ओहिमे काला नहि चलतै। विवाह के छै ने, ओहिमे काला नहि चलतै, लाले चलतै। बहुत सुन्दर अहाँ सब कऽ रहल छियै। आब ओतऽ भऽ गेल अहाँके विदाई। आब एतऽ कन्या विदा, सीताजी के विदाई के सीन भऽ गेल। सीताजी विदा भऽ रहल छी अपना माय सँ, अपना सखी सबसँ, फैमिली सबसँ मिलै छी, से सीन छै। आगा ओ डोली में जा रहल छै, डोली में डोली कहार छै, ओहे डोली के सीन छै। एतऽ आउ, देखू। आगू में। अच्छा, डोली के सीन भेलै, सीताजी आ डोली में जा रहल छै। आ ई अहाँके अगाडि तक एहिना सीताजी के कोन सीताजी के विवाह के सब छै कि केना? सीताजी के पूरा सीताजी के विध जन्म से लऽ कऽ विवाह तक के सीन छै, पूरा बनल छै। बहुत सुन्दर बनै छै। अपने सबके ई बनाबऽ में कहिया से बनबै छै, कते टाइम लागि? ई भऽ गेल अहाँके शनि से शुरू केलियै, ई थकके 9 दिन भऽ गेलै। कहिया तक भऽ जायत? भऽ गेलै, लास्टे छै। तऽ सब साल बनबै छै कि केना? ई सब पहिलहो बुझाइ हमरा बनबै? सबके नगरपालिका से ऑर्डर आयल तखने बनेली, आ नहि तऽ अपना अपना सब जगह पर बनबै छी। अपने सबके घर से जेना रहै छै ने, महिला सबके अबैत रहै छै, तऽ जेकरा आयल तेकरा सबके बजेलक कि अपने सबके कोनो टीम है? ई मतलब एगो ऑफिस सब जेकरा जे सब सीखने छै तऽ ओ ऑफिस खोलि लेले छै, 10 आदमी के रखबो केलक, ऑफिस में अपन कामो करबैलक आ पेंटिंग सब बनबैलक, वा कतहु तालीम होइ छै तऽ ओहूमे सिखबै छी। हमसब तऽ पूरा टैलेंटेड छी, सीखनही छी। तऽ अपने सब ट्रेनिंग लेने छी कि अपने से अबै छल पहिले सँ? नहि, हम तऽ मतलब अपने सीखने छी, अपने बनबै छी। बहुत नीक है। तऽ अखन अहाँ सबके कते दिन तक खत्म भऽ जाती? भऽ गेलै, लास्टे छै, भऽ गेलै। आइ लास्ट है, 9 दिन में। हँ, 9 दिन भऽ गेलै, 10 आदमी के रखने छी। बहुत नीक काम कऽ रहल छी अहाँ सब। तऽ लेकिन एना जे ई कते साल पहिलहु बनल छलै एहि पर ने, तऽ कते साल के बाद बनेलियै? आब ई के बनेने छलै, कहिया के बनल ई तऽ हम नहि कहब। आब ई तऽ हमरा सबके ऑर्डर आयल बनाबऽ के नगरपालिका से, तखने बनबै छी। एना होइ छै कि एहि पर आप बना देने छियै ने, लेकिन की होइ छै तऽ गन्दा सब भेला के कारण से मिटा जाइत रहै बना छै। के चलि जेबै या कोइ ओहि पर पानी फेंक देतै, कुछो फेंक देतै, तऽ ओ तऽ हम नहि देखिएबै। हम देखनी, ओ नगरपालिका वाला देखतै ने। हँ, से संरक्षण करऽ पड़लै, एते मेहनत से बनबै छै छै। उहे ने करथिन, हमरा सबसे तऽ नहि, हम तऽ पेंटर छियै, काम कऽ कऽ चलि जेबै। आब आगे आरो विध सब छै। अच्छा, ओ देखियौ, आब एहिके बारे में किछु रामजी कहू। घोड़ा पर चढ़ि कऽ जाइ छै। राम जी के और ये सीता जी के हाँ। ये राम के घोड़ा पर चढ़ के जाइ छै। पहिले के समय में घोड़ा पर जाइ छलै दूल्हा आ डोली में कनिया ने, आ आब तऽ लोग गाड़ी में जाइ छै, आ पहिने घोड़ा पर जाइ छै। इहे सीन छै विवाह के। आगे भऽ गेल, आगे भऽ गेल ओ समधि मिलन भेल अपना में, मतलब समधि मिलन के सीन तऽ बनते ओते कनिका ओतऽ भऽ गेलै। तऽ एना छै कि मतलब सीता माता के जन्म से लऽ कऽ विवाह तक सीता माता के के सब जन्म। अथी जीवन कथा एहि पर छै ने? हाँ, जन्मसँ लऽ कऽ विवाह, सीता स्वयंवर, आओरो सीन सब छै। खाना उना बनबै छै से सीन छै। ओतऽ राजमहलके सीन छै, ओहि लास्टमे राजमहलके सीन सेहो बनल छै। ई एहि साइड के, एहि साइड के देवाल पर मात्रे बनेने छै कि अही जे बनेलियै या आब अखन ऑर्डर नहि छै। ओना तऽ बनल छै अहाँके ओ सिगरेट फैक्ट्रीके रोड एक, ओहू जे बनल छियै, बहुत ठमन बनल छै, अखन आओरो ठमन बनतै के। ई सटै नहि छै, सुखि गेल छै ने? नहि नहि, ई खराबो नहि हेतै, ओ पानियो पड़तै तऽ नहि खराब हेतै। आब ओहि पर तऽ आब कोइ दोसर आदमी किछो कऽ देतै तऽ ओ तऽ हम देखे नहि एबै, हम तऽ काज कऽ कऽ चलि जेबै। ओना ई सब कएटा, मतलब कएटा भित्ता, मतलब देवालमे बनेने छियै, कएटा खण्ड छै एकर? एकर खण्ड छै इहे 20-22 टा खण्ड हेतै। आइ गिनती कऽ कऽ चलि जेबै, आइ लास्टे छै, गनलियै नहि, आइ गनि कऽ चलि जेबै। सीधे बनेबे केलियै, आइ गनि कऽ चलि जेबै। आब नगरपालिका वला छै जे काज देने छै, ओ अपन चेकिंगमे अयतथिन, देखतथिन। बहुत नीक काज कऽ रहल छी अहाँ सब। मिथिलाक चित्रकला जे मिथिला पेंटिंगके नामसँ जानल जाइत अछि, ई एकटा प्राचीन लोककला छै जे हजारो वर्षसँ मिथिला क्षेत्रमे प्रचलित अछि। ई चित्र सब गेरू, हरैद, फूल पात सबसँ बनल प्राकृतिक रङ्गसँ बनायल जाइत अछि। मिथिला पेंटिंगमे देवी देवता, प्रकृति, जनजीवन आ संस्कारक झलक सेहो देखल जाइत अछि। ई चित्रकला पहिले पहिने विवाह आ पर्व त्योहार पर घर सबके देवाल सब पर बनायल जाइ छल, मुदा आब ई कागज कपड़ा सब पर सेहो बनायल जाइत अछि। मिथिला पेंटिंग केवल कला नहि, बल्कि अपन संस्कृति, गौरव आ महिला सशक्तिकरणके प्रतीक बनि गेल अछि। जतऽ हर रङ्ग किछु कहै छै, जतऽ माछ आ पंखी सेहो प्रेमके प्रतीक अछि, ओ अछि अपन मिथिला पेंटिंग। जे अपने सबके देख रहल छियै, एतऽ जनकपुरमे, मतलब एतऽ मड़बाके कातमे देवाल पर जतऽ मिथिला पेंटिंग सब भऽ रहल छै, हुनका सबके पर्यटक सबके केहन आकर्षण रहतै एहिपर? एना है कि जब यात्री हो से जाए है तो देखे तो सोनहनगर लगे, बढ़िया लगे देखे में। क्यों भी अहाँ के बात तक सके एकदम अच्छा लगे कह के, मतलब बढ़िया सामान है तो बढ़िया लगबे करते, खराब है तो खराब लगते। मान लो यह टूटल फूटल है तो भद्दा लगे छले, अभी पेंटिंग कर तो अच्छा लगे है, और कुछ में फूल फाल पर पड़ तो और बढ़िया लगते हैं। तऽ अखनो किछु बाकी छै कि आरो किछु होबऽ? बीच बीच में गंगा बाटो बाट जे दबाल में जे है ना, वो कमल के छाप दऽ देते, कुछ कुछ धऽ देते तो और सोहनगर लगते। अब जेना केओ भी आओत तो देखते, अब जेना मान लो अपना बिहारों के जब टूरिस्ट जब अबे सो देखते तो कहते जानकी मंदिर के अंतर्गत मिथिला पेंटिंग एकदम बढ़िया लगते कह के। बुझेतै कि अपन मिथिला के झलक दे देखे। बढ़िया लगते, बढ़िया लगते तो बढ़िया लगते, खराब है तो खराब लगते। मान लो इससे पहले आके खराब लगे छले, अभी बढ़िया लगे देखे में, क्यों भी बढ़िया के बढ़िया कहते ना। ई मिथिला पेंटिंग जे कि अखन विश्वव्यापी रूपमे प्रसिद्ध अछि, जे जेकि जकरा मधुबनी पेंटिंग कहि कऽ सेहो चिन्हल जाइत अछि, जेकि मिथिलाके हरेक क्षेत्रमे अहाँके हर घरके देवाल सब पर देख पहिले भेटै छलै, बनायल देख भेटै छलै, मुदा अखनके समयमे कनि कम भेल जाइ छै, जेकि खास स्थान सब पर मात्रे देखल जाइ छै। जेकि अपने सब पहिने कह मानल कहल जाइ छै कि सबसँ पहिने पेंटिंगके बनबेने छलखिन तऽ राजा जनक जीके आदेश देने छलखिन सीता माताके आ भगवान रामके विवाह समयमे, जेकि हर मिथिलावासीके घर घरमे देवाल, घर घरके देवाल आङ्गन सबमे ई पेंटिंग बनायल गेल छल। मुदा पहिलेके समयमे देवाल सबमे कागज सबमे, कपड़ा सबमे बनायल जाइ छलै। अखन तऽ ओते देखऽ लेल नहि भेटै छै, लेकिन अखनो के मिथिलाके घर घरमे महिला सबके देख सकै छियै कि हुनका सबके अखनो ई सबके स्पेशल स्थान छै एकर सबके। मिथिला पेंटिंग जेकि अपन मिथिलाके शान अइ, जेकि अखन विश्वव्यापी रूपमे प्रसिद्ध है। ई अखन जानकी मंदिरके मड़बाके देवाल सब पर जे बनायल जाइत अछि, ई अखन लोक सबके, पर्यटक सबके आकर्षणके स्थानो हैत। जतऽ अपने सबके बात किछु भेल, जिनकासँ पता भेल कि माता सीताके जन्मसँ लऽ कऽ विवाह तकके सारा सम्पूर्ण गाथा एहिमे दर्शायल गेल छै। हुनका सबके मेहनत लागल अछि। एते कहैत हम स्नेहा निधि अपने सबसँ विदा लै छी। अपने सब देखैत रहू मॉडल खबर।